दिनांक 5 अप्रैल 2020 के राति, स्थान रूपनी गाउँपालिका, वार्ड नंबर 4, छपकी। एहिठाम स्थानीय युवा सब राति में 9 बजे थारी पिटनाइ, शंख बजेनाइ आ ढोल सेहो लऽ कऽ टोलके विभिन्न स्थानमे परिक्रमा केने अछि। अपने देख रहल छी मोबाइलके फ्लैश लाइट बढ़ि रहल अछि। एहिठाम दीप सेहो जराओल गेल अछि, यानी कि दीपावली मनाओल गेल अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जे संबोधन छल 5 अप्रैल के राति 9 बजेसँ 9 मिनट धरि, घंटी बजाबी, शंख बजाबी, दीपावली करी घर घर में, मोबाइल के फ्लैश लाइट वा टॉर्च वा मोमबत्ती जराबी और घर के अंधकारमय राखी, तकर कार्यान्वयन सप्तरी जिला के रूपनी गाउँपालिका स्थित वार्ड नंबर 4 में सेहो भेल अछि। नरेंद्र मोदी जी के संबोधन के असर एहिठाम सेहो देखल गेल अछि। कोरोना वायरससँ लड़बाक लेल एकरूपता, एकजुटताके ई दृश्य अपने देख रहल छी। रूपनी गाउँपालिका वार्ड नंबर 4 छपकी के। दर्शक मित्र, जँ अपने सब एखन धरि विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ फटाफट विनय कर्ण यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी आ नोटिफिकेशन के घंटी सेहो बजाबी, ताकि जतेक अपडेट वीडियो सब राखब अपने सबके मैसेज एतै और अपने सब देखबै। विनय कर्ण यूट्यूब चैनल के वीडियो सबके लाइक करी, कमेंट करी, शेयर करी आ बेसी से बेसी आदमी तक पहुँचाबी। तहिना विनय कर्ण फेसबुक पेज के सेहो अपने सब फॉलो करी और अपन कमेंट सेहो करी, लाइक करी, शेयर करी। देख रहल छी अपने शंख बाजि रहल अछि, थारी पिटा रहल अछि, ढोल सेहो बाजि रहल अछि, मोबाइलके फ्लैश लाइट टॉर्च सेहो बढ़ि रहल अछि। तहिना जगह जगहमे दीपावली सेहो कयल गेल। रातिक अन्हरियामे चारू ओर घरके लाइट बंद कऽ कऽ दीपावली कयल गेल अछि। देख रहल छी शंख ध्वनि। एहिठाम शिव मंदिर सेहो अइ। देख रहल छी अपने जाहिठाम दीप जरा कऽ राखल गेल छै। ई दीपक दृश्य जे खास हमसब बेसीतर दीपावलीके दिन देखल करै छी, मुदा कोरोनाके संकल्प, कोरोनाके भगेबाक संकल्प सहित ई दीपावली देख रहल छी अपने जे दीप जरि रहल अइ। एहि तरहे भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के संबोधन के प्रभाव नेपाल के तराई क्षेत्र में सेहो पड़ल अछि, तकर ई एकटा नमूना देख रहल छी जे अन्हरिया राति में दीप जरि रहल अइ। चारू दिस लाइट ऑफ और दीपावली के ई सुंदर दृश्य। धन्यवाद।